गाइस, हम सब ओहि ला दिन भरि काम करै छी आ फूलो दीदी कहियो नहि खाय ला दै, अहाँ सब देखबे करै छी। अथी सर को गाय जे एकादशी है, बड़का एकादशी आई, जो चावल नहीं खाई आई, सब चावल खेल को। मारो मारो। भाई, मुझे मारो। एकरा देखियो, ई अरहावा वाला काम करते, पेट वाला। I miss you. यसो गर्दा देखियो गाइस, आलू रोपाई है, आलू रोपाई है गाइस। देखियो एते रौद में गाइस, ई सब आलू रोपे सब गोरा मिलकर आ हम तऽ बैसल छी गाइस। हमरा नहि होइए रोपल, ताहि दुआरे। कैसा लग रहा है? थक गए? नहीं, थोड़ा धूप लग गया है। धूप लग गया। मजा में छै। और डायरेक्टर साहब, डायरेक्टर साहब, आलू खेती करने में कैसा लगता है? इधर देख के अच्छा लगता है? अब पिपी नहीं, हगना हगना, थोड़ा हगना। ई कैमरामैन तऽ आरो एक नंबर के बकचोनर है। देखियो गाइस, काम नहीं करे, बैसल बैसल बात करे। कैमरामैन देखा में बकचोनर। एकरा देखियो, ई अरहावा वाला काम करते, पेट वाला, लुंगी वाला। जल्दी जल्दी। आ कहूँ एकरा मन पसंद नहीं भेल, सोझे पिता जेतै। कथी होतै? पिता जाए। बड़ पिता है ना? बड़। देखियो गाइस, ई दुनू बड़ पिता, ई दुनू दुनू दुनू। से बुझलियै तऽ धरखने आब टेढ़े केने जेबही। गाइस, शूटिंग अखन कैली, ताहिके बाद आब खाना खाइके टाइम भऽ गेलै। भूख लागल है गाइस। कते बजि गेलै? 1 बजि गेलै। देखियो गाइस, भूखे मारि गेलै। हम चाय बिस्कुट खेने छली भोरमे और भोरमे अयली तखन तऽ 8 बजे, आब खाइ छी। बड़ी जोर भूख लागि गेलै गाइस। खानामे कथी देखियौ, देखो, रोटी सब्जी साग। भात नहीं खाएंगे हम, रोटी खाएंगे। हम सब तऽ कीड़ा खैली। कीड़ा। गाय जे एकादशी है, बड़का एकादशी आई, जो चावल नहीं खाई आई, सब चावल खेलकी को। गाइस, हम अभी तक सहल छियै। सहल छी तऽ सहिए जाउ ने अहाँ। एना करू, नहा लू आ पूजा कऽ लू, आइ सहिए जाउ, बढ़िआँ रहत। भूखे से मरि गेलियै अखनी। एक राति भूख नहि बर्दाश्त कर सकी ई पहलमान। कथी कहै छी? आ हम रोटी खाइ छी, हम चावल नहि खायब, कैलाकि फेनो पाप चढ़ि जायत ने। आ ई तऽ भोरे भोरे खा लेलकै बा। कते भात खेलक? भोरे भोरे खा लेलकै भात। कहू। नसीब अपना अपना। कथी गिरलै यौ? लाठी। यसो गर्दा नो नो, यसो गरे नो, यस कर, यस। चक्कर बन्यो। उठ उठ उठ। के गरेको? Yes, sir, yes, sir, three bags full. One for the master, ल dame, and one for the little दारू down the lane. ल दारू पिने हो, रक्सी खान्छ। Three bags full. ले। Papa, yellow sheep, have you okay guys, तऽ ई गीत शूटिंग होबऽ जा रहल है धान कटनी, जे अहाँ सब अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर देख लेने छी। हमसब प्रैक्टिस करै छली और गीत शूटिंग करैके तैयारी करै छली। गाइस, श्याम भैया के डॉग गाइस, आवाज है देखो गाइस। सर, कथी खैले? ओ, मारो मारो। भाई, मुझे मारो, मारो मुझे मारो। चश्मा लगाइ लौ त, चश्मा लगाइ लौ, चश्मा लगाऊ त। हो, लगाऊ लगाऊ, राम्ररी लाऊ न। गाइस तऽ गीत शूटिंगमे दीबोके लऽ गेल छली। दीबा देखियौ चश्मा लगाबऽके कोशिश करै है, मतलब ओ जे जे दोसरके देखै है से से एकदम फटाक सानी कॉपी कऽ लै है, एकदम साफ माइंडेड है गाइस दीबा। चश्मा चश्मा लगाउ न मुखमा। अस्ति भर्खर ल्याएको थियो त 4 5 6 वटा हँसुआ किनेर। ल रोल एक्शन। म्यूजिक कहाँ बजी? म्यूजिक बाजले ने, एक्शन। म्यूजिक वाला भैया। दीदी कहबै गे चल न धान काटला पदनी। ल ल बच्चा बच्चा मजा बच्चा पिपी बच्चा रोल म्यूजिक त्यो लोटा हटाउँदैन। आ अथी सरा देब सर। ल एक्सन छ। ल कति बेला जान्छ यिनीहरू? जानु। अथी सरको दीदी उ स्टॉप करियो न, उ यो साउन्डले जब पहिर के चल काम गरेको ल। पूरब झा I love you. हट। यहीँबाट लिइहाल। या दूसरा हमरा और का टीम के। ल रेडी। ल म्युजिक। दुगो नानी में इतना। एक्सन छ। ल ओ दीपा दीपा सोचिरहेको। ल डीजे। ल गाय जाइ छी हमसब धान काटला की। तऽ गाइज अठीबा सर के अहाँके सिंगिंग के वोकल केहन लागल? नहीं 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 नहीं। ओ खतरनाक छलै। गाइज हम सिंगर नहीं छी, हम एक्टर छी। हाँ हाँ सब आदमी बुझै छी। यस यस। अब हमसब जाइ छी धान खेत में है ने दाइ? हाँ हाँ। गाइस तऽ अहाँसब सोचित होबै कि हमसब ई गीत सुनिके एते हँसै छी कैला, हमरा सबके कैला एते फनी लगै ई गीत सुनिकऽ। तऽ कारण ई है कि ई गीत डबिंग केने छलै आँठी आँठीके एकदम घर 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 वाला फाटल आवाज छलै, ताहि दुआरे हमसब हँसै छली डमीके लागि मात्रे। ल एक्सन छ। ल त्यहीँबाट गरौँ। लेकिन धान काट्नु। नहिबे नहि कैली बर्थडे। गाइस धान कटा गेलै। हमसब नहि डालै छी। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं। काटि देबै छी। और कथी कहे धान के कटा गेलै और शूटिंगो भऽ गेलै गाइस। से चलि जाना। और कथी कहे रुकू ना, और ई अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर अयतै तऽ अहाँ सब जरूर देखब। ओना ब्लॉग रिलीज नहि भेल रहतै। कथी भेलै? थर थराइ लगल ठार छली से बेसी। बाह हो बाह। चलै छी के पूरा जवानी बाकी अखन से कहियो कहियो कुछो होइए, कहियो कुछो होइए, कहियो ठीके नहीं रहे रसीली। नहीं नहीं प्रेशर लो तऽ अही के रहे हरदम। कैला हमरा सार्वजनिक तऽ अहाँ हमरा मजबूर कर छी सार्वजनिक करे ला। सही बात, सही। कहीं हमरा कुछो रहे हरदम प्रेशर लो रहे, कहीं आह माथा दुखाए है। अरे मैडम जी आइए ना। गाय जाहिमे गहूँम छिटा गेलै हमरा सबके खेत में, धान कटा के गहूँम छिटा गेलै। और एहि साइड के सब धान कटी है, ई बासमती वाला कनी मनी मात्रे भेल है। और ई बैसल है देखियो ना थक गेली थकान हो गया कथी हाँ बहिन तोरा सबके दैये देबो की खाना पीना नहीं दै छी गे आय भुखले रखै छी तोरा एकटा अथी आनि दियौ बियर आ मरब और जका इएह लचुनी बारि के माउस बना दियौ बैसा दू इएह हाँ। खेत में सही बात बासमती एकरा पिटका कनिका कुटि के भात बना दियौ होतै तू सब एकटा वीडियो बना कथी हमरा सबके खाय ला नहीं दे फूल हाँ, फूल दीदी हमरा सबके खाय ला नहीं दे है कही दे। रखने अइला धान और कटबाबी गाइस जते काम हो अइला का सब हम सब करै छी लाइन के हम बैठ गेल छी सुन ई हसुआ कही ना तू कही ना तोर जिम्मा दे कनी देब ना। कहीं का कही ना कनी कनी चुप चुप कनी कान का कही हम सब दिन भर एतऽ काम करै छी हमरा सबके न खाय ला दे न पिए ला दे है हाँ गाइस जोर से सब दिन भरि अइला काम करै छी ए, रुक ना फेर से जोर से ल एक्टिंग नहीं कर हाँ करिए हाँ एक्शन कहियो ना एक्शन गाइस हम सब अइला दिन भरि शूटिंग करै छी शूटिंग नहीं काम नाटक नहीं कर कहू ल रेडी एक्शन गाइस हम सब अइला दिन भरि काम करै छी आ फूलो दीदी कहियो नहीं खाय ला दी अहाँ सब देखबे करै छी हम नहीं खाइ पी छी तऽ कते लटि गेल छी अहाँ सब कुछो कहियो ना कमेंट में दू चारिटा गारि पढ़ियौ ना ककरा कहली गए हैं बड दासा करी हम सब केकरा बिना खेने ओते लटि गेल छी डिम डिम लटि गेल छी गाय दीदी के देखा दे कते सुखा गेलै कहि न हे सर नस नस दुखाइए खाय बगैर छी लटि गेल 60 किलो के छी भऽ गेल एकरा सबके नाटक नहीं कर नाटक नहीं अभी कर कहू गाइस नहीं खाय दी हमरा दीदी ते कहू नाटक नहीं कर अभी एक्टर कहू अनिशा तू नहीं कुछो कहली हमरा अथी कथी कहे सुतलो में जगबै हाँ हमरा हमरा कहैया उनटे खेला नहि दैया कहैया कि जे हमरा दूटा के धऽ देलकै से सब देखा दो ना दीदी एक्टिंग करी केना करी केना करी केना तू ही कहि ने मुँह दै छलै केने हे तेरा झाड़ा फिरी हाँ गाज देखियो भाई के कही मेमोरी लाग मेमोरी दुईटा मेमोरी कॉमेडी वाला पनि मेमोरी छ ओही में है दुनु गाज तेसैमा छ रे दुईटै अरे केहन 10 मिनट रुके जाए फेन दू आदमी के लए लए लेतै कोन दू आदमी के लेतै दीदी जते ने यहाँ से हम नहीं जेबै हमरा जरे दू हम दुनु अथी लगेज दुनू ठक पक के लऽ जेतै हाँ, आय संजू के बाइक से आयल है तीर बाइक से अरुण के बाइक बाइक आ हम दुनु लगेज सबके लऽ के आयल छी हम ई दुनु लगेज के हम ही स्कूटर पर लऽ के अबै भऽ छी गेलै तऽ हम एहि लए कहै छी घर से अतऽ अतऽ से घर कहू हरो डर भेल तोरा हमरा पहुँचाबऽ पड़त घर वाला के फोन एले my life के पहुँचेबे नहि करै छी ढोबे नहि करै छी हेलो बुझ जाइ छी कहि कहि एको दिन सार सपनो मे गेल हेबै केना है ए, चुप। हाँ एक दिन हमरा लाबऽ गेल रहै हाँ देखी I miss you उतारि देलकै हैं खरिया में उतारि देलकै भागो या तऽ टू टू दहिया से बैसबे नहि केलै हमरा बाइक पर thank U एक मिनट एक मिनट एक minute okay guys video blog नीक लागल है तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब thank you so much for watching my blog Ishika Maithili blog सब गोरा प्लीज सब्सक्राइब करब please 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 bye bye कह दे bye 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 bye.